नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तराई मधेस लोकतान्त्रिक पार्टी धनुषाक जिला अधिवेशन किछु कारणवश स्थगित। जनकपुरक विद्यापति चौक स्थित मुरलीसर पोखरि के डील में रहल मंदिर के अस्तित्व लोप नहि होबय देब पूर्णावेदन अदालत देलक निषेधाज्ञा। खुलेआम नगर भीतर संचालित मदिरा दोकान सब बंद कर क्रांति फोरम के आग्रह। बसक ठक्कर से सिरहा में एक गोटे की मृत्यु। स्वतंत्र व्यक्ति के नेतृत्व में सहमति सरकार बनाव पर प्रधानमंत्री भट्टराईक प्रस्ताव आ किंगफिशर के उड़ान अनुमति पत्र कयल गेल रहल। यह 27 गते से होवला तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी धनुषाक जिला अधिवेशन किछु कारणवश स्थगित कयल गेल अछि। किछु कारणवश पार्टी के अधिवेशन स्थगित कयल गेल बताओल गेल अछि। अधिवेशन के आगामी मिति नहि तय होबय धरि तक के लेल अधिवेशन नहि होयत। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी सम्पूर्ण जिला प्रतिनिधि लगायत सबके जानकारी के लेल आइ विज्ञप्ति जारी क एहन जानकारी देने छल। ज्ञातव्य है जे पार्टी किछु दिन पहिने या 27 गते जिला अधिवेशन करऽ के घोषणा केने छल। तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी के केन्द्रीय निर्देशन अनुसार अधिवेशन के मिति अगाडि घुसकाओल गेल तराई मधेस लोकतांत्रिक पार्टी धनुषा जिलाक सह संयोजक परमेश्वर शाह जानकारी देने छलखिन। जनकपुरक विद्यापति चौक स्थित मुरली सर पोखरि के दक्षिण दिल में रहल दुर्गा मंदिर तथा राधा कृष्ण मंदिर के अस्तित्व लोप होबय नहि देबऽ किसिम के कोनो किसिमक काज नहि कर पूर्णावेदन अदालत जनकपुर निषेधाज्ञा जारी केलक अछि। पूर्णावेदन अदालतक न्यायाधीश टेक बहादुर केसी के एकल इजलास से किताब नंबर 93 के जगह में सनमार्ग राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय गैरकानूनी रूप से संचालन कयल गेल मुद्दा दर्ता भेलाक बाद पुष 17 गते के निर्णय से एहन आदेश देल गेल छल। अदालत कयने निर्णय अनुसार विद्यालय के आधार नहि रहल देखबैत उक्त दुर्गा मंदिर आ राधाकृष्ण मंदिर तथा धर्मशाला विद्यालय संचालन नहि कर अंतिम आदेश जारी कयने छल। न्यायाधीश द्वय डम्बर बहादुर शाही आ रमेश पोखरेल के संयुक्त इजलास से मुद्दा के पूर्ण फैसला नहि होबय धरि विद्यालय के नाम में जमीन के भोग चलन नहि कर विपक्षी सब आदेश देने छल। विश्वभर अपन अलग पहिचान बनावत सफल ऐतिहासिक नगरी जनकपुर धाम में धार्मिक स्थल के गरिमा के आघात पहुंचाबऽ जका विभिन्न क्रियाकलाप से भरल जनकपुरक संचार माध्यम सब में आयल समाचार प्रति अपन गंभीर ध्यानाकर्षण भेल मधेश क्रांति फोरम धनुषा नेपाल जनौलक अछि। धार्मिक नगरी जनकपुर के किछु होटल तथा मदिरा व्यवसायी सब एकर नगर के गरिमा समाप्त करऽ जका नगरपालिका भीतर खुले आम मांस मदिरा बेच बिखन के काज कलाक कारणे धार्मिक अवस्था ऊपर प्रत्यक्ष असर पहुंचल फोरम जनौलक अछि। नगरक विभिन्न भाग सब में खुले आम जुआ ताश खेला के आ खेलावा के काज सब होइत आबि रहल अछि। जनकपुरक अधिकांश चौक सब में अवैध तरीका से मदिरा बिक्री वितरण कयल जा रहल बताओल गेल अछि। नगरपालिका के हृदय भीतर रहल रामानंद चौक के होटल सीता पैलेस में कैसीनो जुआ ताश संचालन हो रहल प्रति विभिन्न संचार माध्यम सब में आयल समाचार प्रति अपन पार्टी के गंभीर ध्यानाकर्षण भेल फोरम जारी केने विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत सिरहा के मिर्चैया में बीतल राति वैन के ठक्कर से एक गोटे के घटनास्थल पर मृत्यु भेल अछि। मृत्यु होला बला में भारतक अररिया जिलाक फुलकाहा ग्राम पंचायत के निवासी 26 वर्षक मिथिलेश कुमार देव रहल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया जनौलक अछि। वैन चालक के पुलिस नियंत्रण में नहि अछि तऽ एहि बीच जिला प्रशासन कार्यालय सिरहा दर्ता भेलाक बादो कहियो पठन पाठन नहि केने 54टा विद्यालय के दर्ता खारिज केलक अछि। बीतल चैत में राजनीतिक दल संचारकर्मी स्रोत व्यक्ति लगायत के संयुक्त टोली जिलाक 11 स्रोत केन्द्र अंतर्गत के सब सामुदायिक विद्यालय के अनुगमन केने छल। अनुगमन के क्रम में 69टा विद्यालय कहियो पठन पाठन नहि करौने देखल गेल छल। ओहन विद्यालय के संचालक समिति के सार्वजनिक सूचना मार्फत जानकारी करौलाक बाद 15टा विद्यालय प्रमाण पत्र पेश केने छल। बाकी के दर्ता खारिज कयल गेल जिला शिक्षा अधिकारी हरिबस्ती बतौने छलखिन। एम्हर सिरहा में एक फरार अभियुक्त पकड़ाव पड़ल अछि। बीतल कार्तिक 5 गते एकीकृत नेकपा माओवादी के नेता श्रवण यादव ऊपर गोली चलाकर फरार रहल सिरहा के राघोपुर गांवी सँ 5 के रूपेश यादव रहल जिला प्रहरी कार्यालय सिरहा जनौलक अछि। प्रधानमन्त्री डाक्टर बाबुराम भट्टराई स्वतंत्र व्यक्ति के नेतृत्व में सहमति सरकार बनाओल जा सकबाक प्रस्ताव अगाडि बढ़ौलक अछि। सहमति जुटाबऽ के प्रयास के क्रम में आई नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल सिंह भेल भेंटवार्ता में प्रधानमन्त्री भट्टराई सत्तापक्ष आ प्रतिपक्ष बीच एक दोसर के नेतृत्व स्वीकार नहि करऽ के अवस्था देखल गेलाक बाद स्वतंत्र व्यक्ति नेतृत्व के स्वीकार क निकास देबऽ के प्रस्ताव रखने छलखिन। संविधान सभा के चुनाव मुख्य सवाल रहलाक कारणे एहिमे सबके सहमति करऽ पड़त प्रधानमन्त्री तर्क देने छलखिन। वही एहि विषय के गंभीरतापूर्वक विमर्श क आगू बढ़ऽ सेहो नेता नेपाल के आग्रह केने छलखिन। नेता नेपाल अपन पार्टी में विमर्श कयलाक बाद मात्र एहि विषय में अंतिम निर्णय में पहुंचा सकबाक बतौने छलखिन। अपन कनिया सीता दाहाल के इलाज के लेल थाईलैंड के राजधानी बैंकॉक गेल एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड आइ स्वदेश फिर्ता भेला अछि। पत्नी सीता दाहाल संगे प्रचण्ड परसू बैंकॉक लेल प्रस्थान कयने छलखिन। विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत अध्यक्ष प्रचण्ड सहमति के प्रक्रिया में अपने आप तीव्र बनाबऽ के बतौने छलखिन। चुनाव मुख्य मुद्दा रहलाक कारणे सहमति बनलाक बाद कोनो विकल्प में जाय सेहो तैयार हेबाक प्रचण्ड धारणा व्यक्त कयने छलखिन। ओ आब दलक नेता सब संग विमर्श कऽ कऽ सहमति के प्रयास में आगू बढ़ल जायत जानकारी देलनि। तोकल गेल समय में महाधिवेशन कराबऽ के मांग करैत नेपाल विद्यार्थी संघक नेता सब पार्टी सभापति सुशील कोइराला के ध्यानाकर्षण करलक अछि। कोइराला के निवास महाराजगंज में पहुंचल विद्यार्थी नेता सब समय में महाधिवेशन करऽ के आ निष्पक्ष रूप में सम्पन्न कराबऽ कोइराला संग मांग केने छल। जवाब में सभापति कोइराला विद्यार्थी सबके मांग संबोधन कर आश्वासन देने विद्यार्थी नेता रामप्रसाद अधिकारी जानकारी देने छलखिन। सभापति कोइराला निबिश संघ के महाधिवेशन तोकल गेल समय में कराबा अध्यक्ष रंजित कर्ण के महाधिवेशन के विषय में निष्पक्ष रूप में काज कर निर्देशन देबा के आश्वासन देने अधिकारी जानकारी देने छलखिन। तहिना विद्यार्थी नेता सब किछु दिन पहिने पूर्व कोषाध्यक्ष कुन्दन राज काफले ऊपर भेल सांघातिक आक्रमण के विषय में सेहो सभापति कोइराला के ध्यानाकर्षण करने छल। पछिल्का समय में दिन प्रतिदिन बढ़ि रहल महिला हिंसाक विरोध में अधिकार कर्मी सब आइ सेहो विरोध के कार्यक्रम के निरंतरता देने छल। विभिन्न संघ संस्था में आबद्ध अधिकार कर्मी सब प्रधानमंत्री के सरकारी निवास बालुवाटार में आइ भोर 9 बजे से 11 बजे धरि धरना देने छल। राजनीतिक दल, अधिकारवादी संघ संस्था आ नागरिक समाज महिला विरुद्ध के हिंसा आ जाति रोकत जारी प्रदर्शन के आइ सेहो निरंतरता देल गेल अधिकार कर्मी सब बतौने छली। महिला अधिकार के क्षेत्र में कार्यरत जागरण नेपालक अध्यक्ष शर्मिला कार्की सरकार नियोजित रूप में महिला अधिकार के विषय के संरक्षण प्रतिबद्धता आ कार्यान्वयन नहि करऽ धरि आंदोलन जारी रहत बतौने छलखिन। आब एकटा भारतक प्रसंग। भारतक चर्चित एयरलाइंस किंगफिशर के उड़ान अनुमति कटौती कयल गेल अछि। अनुमति पत्र नवीकरण करऽ देल गेल म्याद भीतर नवीकरण नहि कयलाक बाद किंगफिशर के अनुमति पत्र रद्द कयल गेल अछि। एयरलाइंस के कामदार पारिश्रमिक नहि पौने कहैत हड़ताल कयलाक बाद किंगफिशर के उड़ान गत अक्टूबर महीना सँ बंद भेल अछि। भारतीय नागरिक उड्डयन महानिर्देशनालय के प्रमुख अरुण मिश्र किंगफिशर के अनुमति पत्र रद्द कयल गेल जानकारी देने छलखिन। ओ किंगफिशर अपन संचालन के लेल कोष प्राप्त भेल थप विवरण उपलब्ध कराबऽ नहि सकल बतौने छलखिन। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 17 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषाक जिला अधिवेशन किछु कारणवश स्थगित। जनकपुरक विद्याचौक स्थित मुरलीसर पोखरि के डील में रहल मंदिर के अस्तित्व लोप नहि होबय देब पूर्णावेदन अदालत जनकपुरक निषेधाज्ञा। खुलेआम नगर भीतर संचालित मदिरा दुकान सब बंद कर क्रांति फोरमक आग्रह। बसक ठक्कर से सीधा में एक गोटे के मृत्यु। स्वतंत्र व्यक्ति नेतृत्व में सहमति सरकार बनाव पर प्रधानमंत्री भट्टराईक प्रस्ताव आ किंगफिशर के उड़ान अनुमति पत्र कयल गेल रह। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताधरि के सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? हट कर सुनू, आजा हट कर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात ऐसा सुनू। जानकी एफएम 106 मेगा।